भौजी तोरा गौआ में बड़ी सुपर सुपर माल बारे, साच कहतानी हो, बड़ी सुपर सुपर माल बारे। के छौ? ए भौजी, ए कथी ला बम कहै छली? एक जुग से खेती जोता के हम बैठल छी आ सबके कहली छल कि आबे ला धान रोपे ला, आ से घरे में घुसियाल है। अब घर में खाई है आ घुसल रहे है। जाइ छियै सबके तब ओकरा हम सबके बतेबै की बुझलक हन, बैठारी खा खा के आ सबके मोटाइ जे चढ़ल है ना, तब जाइ छियै तऽ हम ओकरा आरके बतेबै। बुझल? Roll camera action. के छौ? ए भौजी, ए कथी ला बम कहै छली? आँय? रील बनाबै छलै रील। तोरी के तऽ खेती पड़ल है तऽ रील बना। सरवा एक जुग तो और खेती के तू तऽ भैया आराम करते रहै छौ। शॉर्ट शर्ट लगे आ फट लगे, चलू खेती के। खाना लऽ के बाबू जे कहल को आबे ले, तऽ खाना लऽ के किया नहि एली दुनू गे? बनबै ला आबै दीदीए चल सब खेती वीडियो बनबै ले। बरसा छूट जेतौ तब धान रोपबी। चलि रहल, कते अच्छा रील बनाबै छली। हाँ हाँ, बना लिया, रुपैया भरत ओहिमे। हाँ, आबै छी, आबै छी, आबै छी। भौजी बढ़िया वीडियो बनल। ए सरवा, ए, चल ना। दे दे चुन के। हाँ, चल, आबै छी, आबै छी। हाँ, खाना पीना लऽ के भाइ, चल चल धान रोपी, चल चल चल। कहली जाय ला कहै है। ये भौजी, हम नहीं जाब, हमरो पर लाइब। मेला नहीं जेबी के? केना जाब से? ज्यादा बाप जेत नहीं बन। आ कहलिए 20 गोरा के खाना पीना से बनवा देबै। ए हमरा से नहीं होत 20 गोटा के ये खाना। भौजी, तो हमारा के हेल्प कर देब नहीं, चलू ना बनाबै छी खाना। खाना बनावे से अच्छा होत कि खेते में चलू धान रोपो। हाँ, ये भौजी, पैसे कनी खेत में रील बना ले, धान रोपनी। रील बना ले। हाँ, रील बना लिए, बस जोता काज करिए तब हाँ, रील बनाइए। चल। खाना की होते? खाना नहीं बनते जोन बन के। खाना मतलब थोड़ा सा धान रोप लेबै ना, तब आबे तक खाना बना लेबै। जेहन मर्जी तोरा। चलू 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 बिना जुआत छम छम छम। सरवा एखन तक देखाइ नहि, दूर दूर तक सार कतौ देखा नहि रहल छै। कखन भेजलियै हन? एते देरमे कते उखड़ि गेल रहतै खेत। हला अकेले हम तखन से लगल छी बजबै लए, भेजलियै हन, एखन तक एको गो लए कऽ नहि आयल। खाइके लेल भेजने छलियै से खाइके लए कऽ नहि आयल हन। सार कतऽ गेलै हन? आइ आबै छै तऽ सारके हम बताबै छी कतऽ गेल हन। देख दे, जोन बन सब लगल है कि नहीं? अइया भैया, धान उखाड़ै छियै। आ यही यही अपन ऊपर पर हुआ से उखा। अपन के ले छियै। अपन नेता के करे तोर बापू के हो। हाँ तऽ हमर बाप तोर बाप एके ना हो। जा जा, भूले गेली। तू तऽ उखड़ ले। हम मजाक के लिया भैया, मजाक के लिया। धान नहीं छिड़ाती हो रे। फेर मजाक के लिया भैया हमर हो। एहन मजाक और मजाक के कारण एक दिन ऐसा आदमी मर जेते। ई मर नहीं जेता आदमी। चल जेते उखाड़े सामने कितना उखड़ ले हो? एते उखड़ले तभी से कतऽ रंग और सब तोरा भेज लिया होता जे ट्रेन अपने लेट के लगा देबै। ए ई सब लिया ले आ, चल धान खेती में। ई वाला चल लऽ के चल, आराम से लऽ चल, या गिरिया में ए लऽ के चल खेती पे, जोतलावा खेती में चल चिंडी टोला पे। ठीक है। आबै छी हम उखाड़ने। चल गे चल। हाँ देखो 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 भौजी, चल देखो। अरे बंगलवा बौआ। हाँ। आ तनी से धान के बिया पकड़ के रील बनबै के नहीं होता? ओ बहन के, पहिले खेती तऽ रोपि लिया, ओहिके बाद रील बना चल वो खाली रीले बनवे तारी ले। नहीं। पूरा काम पकड़। वो जाई ने गे। जाओ ना खेती में, जाओ ना अहाँ चिंडी टोला पे पहुँचू ना अहाँ सब। तऽ जाइ छी ने तऽ की करै छी? अहाँ तऽ छी खा। धान रोपब। आबै चल छी। चल चल। जाओ, खराब छै। आबै छी घर बुझल। गेलियै घर पे तऽ सब छमर छमर डांस करै छलै, खाना पीना छोड़ि के ई सब आ छमरे बदम के साठे पे करै छलै खाना। कोई कहे वाला नहीं है एकरा के, ताहि दुआरे ई सब अति बहुत छलै खाना पीना आयल रहतै तऽ एते जल्दी बहुत कते उखड़ि गेल रहतै खेत, कते रोपा गेल रहतै। खाली धान से ज्यादा खाली रील वीडियो बनबै मे भरि दिन लगल रहै छै। लाइन मारै छै गे, लाइन मारै छै गे, छोरी कुमार की सब गे, पोखर में जाके डूब मर जो गे, छौरी बिहल की सब गे। ए बाजा, तोरा शरम लाज हो छौ? दू दू गो बहिन छौ आ तू गीत बहिन सबके सुन सुनबै छी? ये भौजी तऽ गीत नहीं गाइए था, गीत गावे के फंक्शन नहीं तो गीत नहीं गावे। तोरा से गीत नहीं गावे थे गे? ई गंदा गीत है, गंदा गीत है। हाँ। भैया जे सुनत तो लोही सिरोटा पर जब भांग रख रही है तेना रगड़ के भैया कुछ नहीं करते हमरा। अच्छा लूटा गावे के लूटा का जो गावे ऐसे नाच नहीं करबे गे। हाँ। आवे दे भैया कब। ए भैया हमर कथी एक स्माइल दे देबे त बाप रे हमरा में पैठ जो। ये भौजी बाप रे बाप धान के बिया सौंसे गिरा दे। ये हमरा भाई रे चलू जल्दी। ए जल्दी चलू ना रोपेला, नहीं तो भैया आते तो मारबे करब। चलू ना, हम त मलकान लेखा बैठब, हमरा से काम नहीं होत, अहाँ से अपन रोपब। ये मलकान के बच्चा है ये ना। भौजी ने सुन ना की हम मलकान जगह बैठबै। हां बैठ माने हम सब धान पान जका रोपबै। हां हां धान पान जका रोपबै। नो खाली भैया के पता करे के चाही जे हम मलकान जका बैठ ना, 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 तीनों के हम खचार खचार के मारब। चलू खाना नहीं देब खाए ला। चलू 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 ए चलो सुतने चलू ना। ये खेत बाप रे बाप गिरा के भौजी त खाली ना गिरा के गिरा ये गिरल बा। हां हम रील केना बनबै गे मैया गे मैया। रील होने दा, रील गिरे ता। हां रील बना, हां तैयार हो के चल चल रील बना। ये गिरल को, ये गिरल को बच्चा कहि। हां लगे नहीं जेबे। हां बात कर। ए जल्दी चल भैया आते तो मारते। हां मार त तू जान गे। हां तू जान ये। आइ त एकरा सिखा पढ़ा के मार खिएबे करबै। मार खियाबी के। हां किया के हमर ए, जल्दी चल, जे आगे कहबै से मार दो। मानतै। हां चल जल्दी, जे कहबै से मानतै हमर आ चल चल। बिया के भौजी खोल देलकै। हम खोल लिया ई ई ई दोगला है सब खोललक। चल ए दोगली नहीं कहू, अपना दोगली छी अहाँ, हमरा दोगला कहत। हां मारल केना। चल उठू चल मैया उठू जल्दी। नहीं जेबै, सब हमरा मारै छै, हम नहीं जेबै। चलू ना। हम नहीं जेबै, कहली ना। अब कतऽ जेबै? इएह खेत छियै, कतऽ जेबै? हां ये बौआ साल चल। भर भऽ गेलै ना, ताहि दुआरे हम चलू बिसरि पहिले गेलियै। अहाँ सच में यहाँ खेत छै। अच्छा चल चल ये भौजी पहिले अहाँ घुसू। अहाँ घुसू। हम नहीं घुसबै, तू घुसी। हम नहीं जेबे हम। ये भौजी यहाँ जाओ पहिने। ये तू घुसी तो। ए, हम नहीं घुसबै, तू पहिने घुसी। हां हम नहीं रोपबो, हम ये भौजी। गेटैया गेटैया हम सोच से बड़ कैली छल जे हम कहली धान रोपनी वाला वीडियो बना ले से व्यू दौड़त। ये भगला भगले कोई हमरे घुसेला हमरे ले। हां व्यूज लते भी, जल्दी करू रोपियो, नहीं तो भैया आते ना ता। ये भौजी मुंह कट के खिंचाओ, रोपू खेत में जाओ। अगर दैया चल चल जा। ए भेला चल ना देखै छी खेती पे रोपि देने तो सब ओकरा के निघटि गेल होतै बिया। भए गेलै भए गेलै चलो चल दूए दूगो लऽ आबै छी तऽ फेर लऽ जेबै ओकरा के देखै छियै ना, रोपि देने होतै तऽ दऽ देबै अपन रोपैत रहतै। चलो ना दूगो। वर्षा अगर नहीं होते रहा तऽ धन रोपनियो नहीं होते रहा। की भगवान वर्षा देलकै ई बार, ताहि दुआरे सबके धन रोपनियो हो रहल है। भौजी तोरा गौआ में बड़ी सुपर सुपर माल बारे, साच कहतानी हो, बड़ी सुपर सुपर माल बारे। तोर फुटे खाली हमरा खाली मुँह में धान रोप देबो। अहाँके गाँव में भौजी बहुत बढ़िया बढ़िया माल है, सुपर सुपर। अहाँके गाँव में नहीं, हाँ बहिन से कहली ना। आई भौजी बहिन के पूछिए। गैया तो सुपर सुपर माल है। हमरा बहिन के गाड़ नहीं दिया, अहाँके गाड़ दऽ देब। हमरा गाड़ी देबै। तऽ गाड़ नहीं देब। हमरा गाड़ी देबै। अहाँके पहिले से बियाह करि लेब। बच्चा ठीक नहीं है तो भौजी बुआरी है, पकड़ू पकड़ू पकड़ू, अहाँ पकड़ू ना। ए पकड़ू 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 वहाँ पे। ये भेलै ये। कथी भेलै ये? ई सब बिया एको रोपनी नहीं रोपने है। ओ भैया मार देलका ई दोस्तिया भौजी, मार देलका हमरा। रे भाई रे, तोरा आर के कहलियो धान रोपे ला तऽ तू सब कथी करै छली? ड्रामा रे तखन से। ओ ये गाड़ देलका तऽ झगड़ा भेला। अरे भाई अखन तक तऽ एक एको धूर नहीं रोपेलो हन रे तोरा आर के बुते रे। केना से मारि करे खेत में। मार भाई हां देख ली। धुआं धरल एको रति रोपैत नहि रह, आ कल्याण रोपैल तऽ हमने मारे लगला गोते लगला। बाप के अलुआ सरवा सब खा लिया है, बार खा लिए। लइहे किन किन के दोकान से आ खैहे चाउर एक चाउर आ बनै है पहिने रोपे ला धान देलियै बिया सब की करलियै सबटा काटि देलकै माटी तर में। मरबै माटी तर में गालते। हाथ देखो भाई, हाथ देखो ना सब एतऽ, हाथ देखो, हाथ देखो सबटा बिया सब ओते बिया देलियै चल, महंगाई के जमाना एलै ना, सब बिया के तू नुकसान कऽ देली। हां, उठो बजरी वाला, उठो इहे बजरी। इहे। ये धोतिया केलका, ये धोतिया उठो किया बजरी। देबो दाल भात चोखा बनलियै हम ये। देखो। भौजी अहाँ जे बड़ कहै झगड़ा केलियै नै, हम झगड़ा केलियै? तऽ कोई केकरो से कमे नहीं है। सबसे बड़ा अहाँ के लिए झगड़ा लड़ल। ये से बढ़िया तऽ जौन बोन के लगवा ले चिरा से ठीक छलै, एकरा सब बुझते एको रति नहि भेलै। करबै ने किया लड़ाई, किया कि हमरा रील बनावे के छल। हाँ, बाप के अनुहार रील हाँ, बनावे। रील रील बनावे के इंस्टाग्राम छल, पे अहाँ फेमस हमरा छै, धान के फेमस। खेत में लऽ धान के लिअ तऽ खेत हमरा जे मर्जी होतै से करबै। बर देखो। बर भऽ के एना करबै तऽ केना करतै ई सब? ये आँय, समझतियै रहन एकरा आर के। पढ़ के कि मैं गलत बाकी करै भऽ छियै, रील बनबै छियै तऽ आँय? रील भऽ के जब व्यू- अहाँ व्यू रील बढ़तै तऽ बनबै पैसा छियै तऽ आबै ई तऽ सब अहाँ नहि काहे खबै, एगो हमही खा लेबै। ये भौजी, ये जो खा खर बुझाई। ए, ए, एक बार पकड़ लेलक। आ सब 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 हेबे सब। ए, देखियौ देखियौ अहिना। के पुते ने दो चल घरे। बहिन, एकरा आर के कहलियन धान रोपे ला तऽ धान नहि रोपलक हन आ सब बिया के नुकसान कऽ देलक हन। रुको, हम चले बिया तू लगा घरे। दै छियौ। जा छै बाबू के कहै लए। तू सब के बुझल हन अपने आप के? आँय तिसमार खान आबै छै घर पे तब तोरा आर के बुझेबै। बुझेतौ ये दर्शक बंधु, धान कहलियै रोपि देला बिया के आ से नहि रोपलकन। की करलकन? लड़ाइ झगड़ा कऽ के बिये गाँति देलकै माटी में। एहन होबे के चाही? आँय यो, महंगाई के जमाना एलै, नहि खेती बाड़ी करतै तऽ लोक कतऽ से खेतै? आ से सब ई लड़ाइ झगड़ा कऽ के आ नुकसान कऽ देलकै। बढ़िआँ तऽ जौन बोन लगवा के आ धान रोपनी करवा लेती रहए। एगो गलती हमरे छलै जेकरा आरके कहै गेल छलियै। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।